ई देख हलुआई हमरा कहलक मिठाइए ने बनलै हैं। ओकरा कहै छलियै जल्दी सबेर सकाल मिठाई बना के रेडी कऽ के राखै लए, आ कहलकै दूधे नहि फाटली हैं। देखी तऽ ई होइके चाही, दूध नहि फाटलै तऽ नेबो गाड़ि के फाड़ि दैतै दूधके, कनैतो तऽ ओकरा फाड़ैके छलै ने गे। कहलहुँ नहि तऽ तू ई दे विध में लागल रह, कनि एनियो काम के कनि कऽ देबही, कनि एम्हर आम्हर कनि देख लेबही, कनि की केने घटल है कन से नहि कऽ सकै छी। आइ तोहर माय रहितो तऽ हम तोरा कहितियौ एको बेर, जब अकेला छी तें नहि कहै छियौ तोरा। आ बाजा वाला एलो गे? नहि एलै अभी तक ला बाजा वाला। देख सरबा ओकरो आइ हम बाँस करै छियै, रुक। हेलो हेलो, कहलियो सबेर सकाल आबै ले तऽ तू सबेर सकाल नहि एलही, आ तब बियाह खतम भऽ जेतै, मटकोर सब भऽ जेतै, तकर बाद तू आबि कऽ की करबही? हँ अरे यौ, अहीं वाला गली में यौ अबै छलियै ने? हँ। तऽ कोइ झाड़ा छलै छीट देने, पर हमरा पैर पड़ि गेल, ओएह धोइ छी कल पर। तोरी बा, हमरा तऽ बुझाय ओकर रातिमे जे भोज खेलकौ उएह छौड़ा धियापुता सब हगि देने हेतै। भोज खा ले आ जब नहि पचै तऽ ओते कदला खा के हगि दै कन दूरा पर। हैं आबै छी गोर धो कऽ। एकदम सफा से गोर धुई है, साफ से धुई के तकर बाद आई है हमरा अंगना। ठीक है, रख जल्दी आ। ई हर काम हमरे करे पड़े है, अकेला तऽ हम अपसियात भऽ जाइ छी। की भेलौ, तू किया मन्हियाल छी? आँय बाबू, तोरा तऽ हम पहले कहने रहिए कि हम ई शादी से खुश नहीं छी, ई शादी हम नहीं करऽ चाहै छी। ई की तू बाजि रहल छै? आँय ई की बाजि रहल छै? शादी से खुश नहीं छै? बे तू यहाँ जाइ छी विवाह कऽ के ससुराल, आँय कि संसार में सबके बेटी जाइ है सासुर बसै कन, जाइ छै। सबके बेटी अपन परा देखी दाइ, बेटी धन पराया होइ कन, कखनो बाप के दिहरी पर नहीं रहै ला चाही। आ शादी विवाह जखन ता भऽ गेलै तखन ता ससुराल बसै लगै कन, पता हँ? बाबू बुझै छै कि सबके बेटी जाइ छै एक न एक दिन ससुराल, मुदा हम जहाँ पसंद करने रही, जकरा पसंद करने रही, हम तेकरा साथ सोचने रही शादी करबै। हाँ तोरा पसंद के हम करियो ने गे। हाँ आ हम जे जकरा वचन दऽ एलियै ओकरा हम की कहबै, की जवाब देबै गे? ओहिसँ पहिले किन्नो नहि होय देबो तोरा पसंद के, किन्नो नहीं। मैं आ गया हूँ दर पे अपने लवर के घर पे, कोई है कोई है? हाँ हाँ हम है ना, अपने बाप के बेटा चूनालाल। आय की भेलै? अरे हम डीजे वाला छी, डीजे वाला। अरे तोरा तऽ हम भोरे कहने छलियौ सबेर सकाल आ बजा दिए बाजा, आधा विध भऽ गेलै तकर बाद एलै तू। हाँ, हाँ, आ जा। जल्दी फरकी खोलू। आ जा, जा। हम तऽ जे अबै छलियै उएह अहाँके पिछाड़ी वाला जे गली है उएह गली में कोई हक देने छलै। आराम से आ नीचा लिप के, लिप के। बजाउ ने कोनो छड़ा सबके यौ। अच्छा ई बताउ कि जे लाइन कतऽ से घिचबै जैसे बाजा बजतै? अच्छा उहो बता दै छी दा, घर में जे बोर्ड है ना देखा दा, कनी देखा दा, ई तार घीच दे ओतऽ से, देखा दा बाजा बजे तऽ। है ठीक है, ठीक जो, है। जो, जो। देख लै छियै, देख। दुनू तार बोर्ड में आराम से घुसैया, बुझिया? निगेटिव पॉजिटिव। हाँ हाँ ठीक। आ रास्ता पेरा में लंगा तार नहीं छोड़िए, नहीं तो बच्चा आर के करंट लग आसानी से जेतै। घर में जाते हैं। फुथनी ठीक से बैठल, कोई देख लेते तऽ की कहतै, जान जेतै कोई। यह तऽ हम चाहै छलियै कि केहुना घर में घुसी। हाँ तू भरि दिन जिंदगी तऽ चाहते रहि गेले, आ कैले कथी? ले फुथनी, हमरा संगे बहुत बड़े धोखेबाजी तू केला। हाँ हम धोखेबाजी कलियो कि तू हमरा धोखा दऽ देली? तोरा धोखा देलियौ? तऽ के धोखा देलकै? हम देलियौ? जे हम तोरा तऽ कहने रहियौ जे भैंसी गाभिन है पहिले बिया दी आ तब ओकरा से दूगो पाइ कौड़ी होतै तब बियाह शादी करब, लेकिन उ भैंसियो ने बियेलै आ तू बीच में शादी के बात फाइनल कऽ लेला। हाँ, दोसरा ताले मर्दबा तू करते संगे। आब कुछ धोखा। नहीं होय वाला है तोरा। हम कहिया से कहै छलियै कि भाग, हमर बाबू नहीं करऽ देतौ, लेकिन तू भागले नहीं। तऽ तू मना करती ना बाबू कते के? मना करिए? हैं? जे हम ढोरमा से प्यार करै छी। हमर बाबू मानते ना तो दूसरा जगह शादी नहीं करते। हम ओहे लग तोरा कहले कि भाग, हमर बाबू नहीं कर देतौ। ई सब छोड़, पहले ई बता कि कहिया हो तो शादी तोहर, कहिया मट कोरवा आ कहिया जबही तू ससुरवा गे जान। रे जान, काल्हि हमर शादी छै आइए मटकोरबा, आ परसू हम जेबौ ससुरबा रे जान। रे जान, काल्हि हमर शादी छै आइए मटकोरबा, आ परसू हम जेबौ ससुरबा रे जान। गे केहन रंग के साड़ी होतौ आ केहन रंग के मेहदी आ केहन होतौ तोहर से नूरावा गे जान। गे जान, केहन होतौ साड़ी तोहर केहन रंग मेहदी आ केहन होतौ मांग के से नूरावा गे जान। रे जान, लाले रंग मेहंदी होतै पियर रंग साड़ी, आ लाले रंग रहतै मांग के से नूरबा रे जान। रे जान, लाले रंग मेहंदी रहतै पियर रंग साड़ी, आ लाले रहतै मांग के से नूरबा रे जान। रे जान, ये कौन रंग मरवा होतौ कौन रंग वो हरवा आ के करतौ तोरे कन्या दानावा गे जान। रे जान, लाले रंग मरवा रहतै पियरे रंग वो हरवा, बाबूजी करतै कन्या दानवा रे जान। रे जान, लाले रंग मरवा रहतै आ पियरे रंग वो हरवा, बाबूजी हमर करतै कन्या दानवा रे जान। बाबूजी कनि कहियन कहियन तोर कनि कन्या दान कऽ के देखेतै। ये लाठी में तेहन तेल पिजा के रखने छियै, तेहन पिजा के रखने छियै कि जखनी जे भाँजबै ना त यानी मानी हम केकरो नहीं नानी। देख ढोरबा, हाँ। तोरा हम बहुते बेर मौका देलियो कि तुम हमरा साथे भाई का शादी कर, लेकिन तू नहीं कैली। तार जोड़े लो। मालिक अभी तार तऽ खोजते खोजे रहलियै हन। अरे कते देर लगल ई बाजा नहीं बज रहल हो अखन तक। अखनी तार खोज रहलियै हन, तकर बाद ने निगेटिव पॉजिटिव में देबै। अब तू हमरा बाबू के कुछ नहीं कर सकले, कहीं देलियो तू। देख हमरा गुस्सा के सामने में हमर बाप अबै चाहे लभर के बाप अबै, हम केकरो कुछ नहीं बुझबौ, बुझला कि नहीं? कथी करबी, अब बुझि गेलै कि केतो प्यार मोहब्बत कला से नहीं हो जाइ छै, शादी ब्याह के रिश्ता भगवाने घर से बन के अबै छै। ई हर किस नहीं होय देबौ। शायद तू हमरा किस्मत में नहीं छलियो, हम तोरा किस्मत में नहीं छलियो। बुझनी एहन बात तू नहीं बाज, एहन बात नहीं बाज। तोरा नहीं, इहे बात किस्मत में छै। ढोरबा हौ आ ढोरबे आकर रहतौ। दोसरा कोनो सरवा जे चाहतै कि कुर्सी हम लगा के बैसी तो ओकरा हम बैसे नहीं देबै, बुझला कि नहीं? अब कुछ नहीं हो सकलो ढोरबा। तोरा दिल में सिर्फ हमर पेन के सियाही से सिग्नेचर कैल हो। अहाँके हम की छोड़ि सकै छी? है भेलो रौ, भेलो। कोन तार छलै रे, केने छलै? आ हैया तार छलै। ला। ले धरू। देखियौ। धरू। आ वही हमर बाबू के बाबू। अरे एकटा से निकले के बस एके गो इएह उपाय छलै, बुझलियै कि नहीं? अहाँके बाबू के हम करेंट लगा देनी हन। नहीं हमर बाबू मर जाते तो हमरा छोड़ाबे। अरे नहीं मरते अहाँके बाबू, सिर्फ झटका मारते गिरते आ फिर तुरंत होश में आबि जेते। मरे वाला ओते करेंट नहीं है, कम पावर के है। ताहि दुआरे कहलहुँ कि अखने मौका है, झट से निकलू दुनू आदमी आ भाई के कर गुस्सा में शादी कऽ लेबै की? की भेल, की भेल नाना हो? हो नाना, की भेल? तोरी की करंट लागल है। की भेल नाना हो? उठा। ठीक छ न? हाँ, हम ठीक छियो। पहिले ई बता, ई दुनू हत्ता छलो कहाँ गेलो ई दुनू? अखने डीजे वाला साथे जाइ छलो। डीजे वाला साथे? हाँ। अरे वाह। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?